गई कतऽ गेलै गई गई my गई गई दालि जरि कऽ खा कऽ भऽ गेलै मरते वाला गेलै सब मरले रहि गेलै रे दुश्मन हमार रे कतऽ मरि गेलै रे देखिए क्या होलै कथी भेलो गे क्या हो रहा ई हमर दोस्त है गोर लगी छी गाय दैया खुश रह बेटा खुश रह गाय दीदी गाय हम नहीं सोचने छलियै अहू सुखलाहा के एते बुद्धि है आइ रा हम सही के दोस्त हां रे मर गेली अरे तो दोस्त के वहन बुद्धि है देखी बड़का जेठका के देखलकै पट दबर गोर लागि लेलकै तोरा संस्कार तो हो नहीं कुछो सीखो ओकरा से। हाँ बउआ हुरुकुलोला कहाँ है? हुरुकुलोला के देले देले भाड़ा पर। अहाँ सही के हमर बेटा के दोस्त छियै? हाँ पकिया दोस्त है हमार। पकिया दोस्त या या क्यों गो बात कहै छी बउआ हमर बेटा है सनका ओकरा कनिका बुद्धि ज्ञान कनिका दऽ देबै। अहाँके देखै छी व्यवहार कह दे के मन गदगद भऽ गेल। माय अहाँ टेंशन के ले लै छी अपना दोस्त के एकदम टैलेंट बना देबै नीमन से सिखा देबै एकदम नीमन से सिखा देबै तोरा के। ई कथी सिखा देबै? नहीं मतलब दिमाग बढ़ा देबै। हमरा कथी कहलिया? हमरा कथी कहलिया? दोस्त दोस्त के my दोस्त my रे की बाला रे सीखू ओकरा से देखी दोस्त के my भेलै तऽ दोस्त my भेलै। गई दैया गई रे बेटा रे बेटा गई बाबू हमर गई एते बुद्धि वाला धिया पुता भगवान के हुआ। दोस्त my खुश रह खुश रह और के वाला चिबा जब हम मुँह तक लेता। गई दैया बउआ है नाम की है? हमर नाम हाँ अठीवा। देख नाम है आठी रखने आठी आ बुद्धि देखी कते बड़का है। रे मरकी वाला रे तोहर नाम सिटहा टिकू नाम कते चिकन रखल के बाप टिकू आ बुद्धि तो है पूरा गोकू गोकू। मनसा हेरो मनसू नून लाना जल्दी से नाश्ता बनाबै छी। जा बिसरि गेलै गई केहन पागल है दोस्त बेटा आयल है बुझले तोहर दोस्त मानदान करऽ पड़लै ना। हाँ तऽ जो नहायल सानी ला तऽ सुन न my हम जाइ छी नून लाबे हमरा दोस्त के कनी नाश्ता उस्ता चाय दऽ दियही। होते चिंता नहीं कर जल्दी से होते जाइ छी। बउआ रे बेटा रे बैस ना हम आन बिरान नहीं हम मताइरे होबो। भऽ गेलै कहली तऽ भऽ गेलै बैस के ना बैठू ना बैसू कैला ना बैठ छाड़ा के पठेलियै या नून लाबला या कोनो चीज के त्रुटि हो तऽ my के याद कर। माइये छी my छी ना तऽ पहिले बाजी एलिया भूखले प्यासले नहीं जाए पानी आनि दू चाय चाय छोड़ दियो पानी लाबि दियो पानी ले पानी लाबि दियो। हे ओहिठाम रुकू हम तुरंत गेलियै भूखले नहि नाश्ता पानी बनबै छी खा कऽ जा जा होते होते दैया कते चिकन या तुरंत गेली आ एली। अरे तेरी रे बुझाइ ससुरारि में आयल छी बुझाइ ससुरारि में पहली बार आबि के कुर्सी पे बैसल छी। आहा हमर सास कते मायालु है कते मान दान करिए। टिकू मनसा गई my गई मनसा मनसा तू हमरा घर केना चलि एलिया? बस बस तोरा से मिल के दिल गेल किया हम चलि एलु। गई my गई आठी अखन त हमरा घरे कोई नहीं हो बात हमरा घरे सब कैला भाई जो हमर my देख लेताऊ गे जाने मन गे तू टेंशन नहीं ले गे तोहर मतार आराम से हमरा बैठ के आराम से देखी कते आगत भागत करते अपना हाथ से प्रेम स्नेह करते खियाते। हे भगवान तू अपनो मरबे हमरो मरबे बे। सब भाग ना हम नहीं जाए वाला बेटा रे हम आई रे बाबुआ गई दैया हे घर ने कहलिया कथी पहले बाजी हमर बेटा के दोस्त आइल एकरा केना छोड़ देबै हे दोकान से बिसलेरी उठा के अनलू मुन्ना खोल मुन्ना खोल दो बड शौख लागल है बेटा जे केना के लोक धिया पुता के खियबै है अतनी टा में एकरा सबके खियैने छै एते प्यार दुलार मन भावुक भ गेल माई गई दैया गई गे कहता आ बच्चा के खुआइला लोक के सपना लागि जाए अहाँ खाएब तो हम भातो अपना मुँह से अहाँ केना के खुआ देब हाथ अहाँ कहबै तो हम मना नहीं कर सकै छी कहलियै माई हाँ ई लड़की के है नहीं चिन्है छियै जब बउआ गए मनसा भैया लगतो गोर लाग गोर लागू गोर लागू बेटा गोर लगै छै भैया सदा सुहागन रहो हमरा नहीं बुझल छल अच्छा ठीक है तोरा बुद्धि न बहिन के सदा सुहागन कुमारे है उ कहलिया कहियो तो बियाह होती ना कहियो आशीर्वाद देने नहीं छी केकरो तै दुआरे नहीं कुमार के कह चाहे खुश रहो अखंड सौभाग्यवती अच्छा हे बेटी चिंता नहीं कर रहो वना नहीं जाए देबो बेटा हम नाश्ता बनबै छी खा के जाई है हां दोनों भाई बहिनी बतियाओ हम तुरंत आओ चल लै छै देख देख भले तोरा बाप के सामने में तोरा मतार के सामने में हम तोहर भैया लेकिन जब ही तक तोरा अकेले में रहबो तो हम तोहर सैया गई भैया ये बट कैदी अच्छे लगई ने बस देख ये तोरे घर में रहबो सबके नजर में तोहर भैया लेकिन अपना दोनों आदमी के रिश्ता आठी देखिए हमर माई त केहनो के मान गेलू मगर हमरा तोरा बारे में त बाबू के सब चीज पता है ना पता है गई दैया गई तो ऊ जे देख ले तो अपना घर में तोरा जे देख लेतै तो ऊ हमरा मारतै आ तोरा भाग जोता कमे काल रुक बेटा रे कच्चा सीख नै छी हम बाप रे बाप गई दैया हे बेटा कहलिया कथी कथी जाओ हम समोसा लिट्टी बनवाला भूर पूरी बनैलिया देखी भूर पूरी हाँ भूर वाला पूरी देखना चाहिए चांद दिखाई है कथी कहै छथिन बीच में एक सेकंड हाँ देख ले कार्यकर्ता जे छी से या जनरल आदमी पश्चिम तरफ जेनाइ बंद करू तो जे बाइसधारी छी से या जनरल आदमी पश्चिम तरफ जेनाइ बंद करू बहुत खराब बात बेटा ये भोरपूरी है अच्छा एहन पूरी लोक बनबैत या कोनो गेस्ट यार या अपन आदमी तकरा ला अच्छा हमरा लागी स्पेशल बनेलिया हाँ अहीं लागी इहो पूरी छियै बनैने बेटा हमरा मन होइया कथी जे अहाँ के मुँह के खुआबी खास खुआ सकै छी के आयल हो घर में कैला नहीं खिया सकै छी केकरा कथी खिबै छी बेटा आयल है बेटा रो पहि के सारी एक दिन में अत्ते मोटा गेल गाय ध्यान से देखियौ के है से के है देखियौ ना बौआ बेटा के छ नाम कथी है बौआ बाप से नहीं बाजो बाप निर्लज्जा है हे बौआ हे कनका एनी घूरा ना नाम की है ए भाई के आई रे सार तू ओय दैया हमरा घर में कथी करै छी वो सार नहीं है बेटा है बेटा आई के मौकी हाँ ई तोहर बेटा के ना भेलो आई मुँह बोला बेटा भेली मुँह बोला बेटा गे दसमा हाँ कहलिया ई चिल्लर चिल्लर सन के बुढ़वा के है बाप हो तो बाप एतबा टा के बाप ए कई एकरा मुंह के कैला चाचा खिबैले गई या त मुहे में ने खिएतै एकरा जकाँ जे आगा पाछा दुनू दांत चलै है। भगवान बात पूछ लो, तार निमन लड़का नहीं है। इशारा कैलक दुनू ने लिए भूल गेल सबटा बोलिए। इशारा कैलक दुनू ने लिए भूल गेल सबटा बोलिए। गैया जहने छौड़ा के ज्ञान है तहिना गीतो गबै है। हां हां वोकल साउंड कने खराब भ गेलै, कोई बात नहीं गाबि लै। कत ल जाही गए तू जे हमरा घरे एली त उ बात त नहीं कहली ने। ए कैरेक्टर पूरा साफ है बुझला ना। हां भले हम तोरा बेटी से प्यार करै छियै, धीरे बोल ना। हां लेकिन हम जे कसम खैने छियै कसम कहियो नहीं तोड़ लिया, लेकिन तोहर जवान पिछलल जाई हो। हे बौआ है नहीं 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 बट इशारा कर कहै छ। हां बोले बात बुझना। देखा अगर जे कसम टूटलो तो बेटी टन दब रही जत नहीं बौआ नहीं धरबै। हां तो चुपचाप मुंह बंद करके रह, ठीक है है। अब भ सकी हो त घर में आयल छियो जमाई समझ के स्वागत कर। नहीं नहीं सी सी हाय आया नया नया आदमी के कैला एना डांटै छी नन बीर खा। नहीं कहल कि अब हमरा बेटा के दोस्त तोहू बेटे छे त है। हां त होबे करतै कि एकरा नहीं खियो ना, ई साफ नहीं पनिया लड़का है। वादा न तो वादा न तो वादा न तो वादा न तो। ये चिकन गीत कत सीखने छी, हमरा बेटा के सिखा दिए। सिखा देबै मैं कहलिए जे आदमी जे वादा तोड़ी है तेकरा की होय है, पिलुआ पड़ जाए। हां खत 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 मुरीबा ठनका गिरी है। गए गए बचन जे तोड़े है तकरा वना न गई। हमरो बाप मतार बचन तोड़ देला। हमरा कहने रहे बेटी तोरे जोग लड़का से बियाह करैबो, हमरा त खटबानर से बियाह करा देला तो ओकरा बजर नहीं गिरतै। अपना अथी में से घाव होय है। गए कैला दूध पीबा बच्चा जकाँ काहीं काहीं करै छी। आ ये बेटा के नहि खियाउ त कथी बुढ़बा के खियाउ। कते कहै छी कम से आँखो मारै छी तो सारा बुझ ना। केहन निर्लज है कहता बेटा बेटा है बेटी है तब आँख कैला मारै छी हमरा। अब प्यारे मोहब्बत करे के हो तो कोई बात नहीं, अभी तो एडवांस दुनिया है, कोनो साइड में चल जाओ हम सब छी। लो ना खाउ ना या भातो बनबै छी, भात तरुआ बघरुआ सब खा के जा। हां अभी तो एक हफ्ता एक महीना हे रहबे कोई बात गई दैया गई तब तो हमर बेटा के बुद्धि बढ़ि जात। हां टैलेंट बना दे सबसे बड़का बात बौआ के राख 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 कथी डोका जका मुंह बबै छै तो तोरा आगा में केकरो खुआबै छी तोरा आँख लागि जाइ ओकरा पेट झड़ी पकड़ि लेतै। बौआ के बेटी भैया के लऽ कऽ घर जा आ दोनों भाई बहिनी वही बैठ कऽ बतियाए खियाइयो दिया। तो घर में जेतै तऽ की होत बेटा बहिन जरे जा चलू भैया आ बढ़िया से आया या केहन निर्लज के ढेरी भ गेली। आ या घर में लोग के गेस्ट अबै है तऽ कते रहै है खुशी आ मरकी वाला एना आँख तकै है एना मुँह मारै है कैला या चिन्है छलियै ओकरा की कहियौ हम कथी तो कह नहीं चिन्है छी नहीं चिन्है छी दौड़ रे गान्ही वाला दोसर के सुख तोरा नहीं निक लगै हो, चुप्पे चापे रह जो, वो दोसर आदमी नहीं है अपना टिकुआ है ना ओकरे दोष है। कते बुधियार है ये। हां ओकर दोष है। अच्छा ठीक है कत गेल छौरा नून ला छियै पठौने नून ला। हां आइ आबो दै छियै तार के तब ओकरा बपहिया के भेंट करेबै जान पहचान आ तकरो घर में लगा चलि अबै। माय माय गए बौआ बाबू माय कहाँ है या जेबी में हम निकाल ले कहाँ है के बड़ नीक काम केले कथी उ लड़का के घर में लाग के बड़ नीक काम केला। उ दोस्त होय लागी ले लिया। कम से कम बढ़िया काम करता, ये कोटा सार काम नहीं केला, अच्छे से अल्टर काम करत रहला। कथी भेले तोरा? नहीं कतू भेले, चल घरे। खाली मारते रही तू। मुंह में लाठी सार के मार के सार के केना नहीं छोड़ पे ओकरा। जाने मन ये देखी केहन दिन चल आलो। अपने से तोहर बाप बताए प्रेम से अपना बेटी जमाई के घर में पठेल कुआ। आठी हम तो बड़ खुश छियौ। देखी हमर माय त मन ले मानल है, आ मान गेलै माय त बाबू के मना लेतै। अरे बा मनबे करतै गई रानी। देखी ना एई घर में क्यों ना है, एकटा हम छियौ आ तू छे। हम तुम एक कमरे में बंद हो और बुढ़ा मर जाए। हम तुम एक कमरे में बंद हो और बुढ़ा मर जाए। जाने मन देखी आठी तोरा हम कई बात कह देलियौ केहनो हो ना तोर ससुर होतौ के तै द्वार त बर्दाश्त करै छियै। आ हमरा बर्दाश्त नहीं होइया हे आठी। हां अब जल्दी से अपना दुनू के बियाह कर ली छी। अपना एगो परम मित्र के फोन कर देलियै के मोटरसाइकिल रेडी है, पैसा रेडी है, आ तोरा घर में आयल छियौ जते सोना चांदी रुपया हौ सब बांग आ सोझे चल तोरा उड़ा के लाय छियौ। एकटा अपना सब सुंदर ताजमहल बनाए आ ओही में दुनू प्राणी ऐसे। बउआ रे तू सब कहिया बनेबे? अभी त बुढ़वा बुढ़िया बनबे ला तैयारी है। अरे मरकी वाला ताजमहल बना दिया। कहलिया बहिन के बियाह में ताजमहल एकटा किन के देबै गिफ्ट। देख ले लियो केहन बहिन है रे। रे तोरा मुंह से बहिन कहै छी लाज नहीं लगै है? अरे की वाला कत्ता भगै छे गै दीदी। यहाँ जमे गोरा चिन्हला ई मरकी वाला के। देखिया यहन यहन आदमी पर विश्वास नहीं कोई गोरा करे जाय जाय। हाँ या बच्ची नाता देलिया खीर पूरी पठैली आई मरकी वाला के जुतिया के तब अबै छी। देखिया हैं आइ काल्हि गाँव समाज में यहन यहन लुच्चा आवारा सब रंग बिरंग के बहुरूपिया जकाँ रूप बदल बदल के कखनो गेस्ट के रूप लका बटोही के रूप लका रिलेशन बनवा घर ने पैसे ही आ चोरी डकैती एहने एहने मकर। तोरा हिम्मत केना भेल जे ओकरा त ओकरा ओकरा मतारि से गलत बात छुपावा के? देखिए बात ही है, बात प्यार मोहब्बत वाला है कि प्यार है। इनका पता चलिया सपोर्ट नहीं कलखिन का हमरा। अच्छा सुन, जिंदगी से संबंध टूट गेल हो तो प्यार मोहब्बत करी है नहीं। बस बस बाप मरे हमर मतार मरे एहन कर्म करते छी। सॉरी कान पकड़ के उठ बैठ करै छी। निकाल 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 तोरा रो मसाला पीस दिया कि चटनी बना दियो कुछ का। कैला चटनी बनेबे केना के हम कहियो? अरे तो केना का कहते मुंह बाटे कहते मुंह में घाव छलौ के जब एकरा बेटी के बारे में पता छलै तब ई मरके वाला एना आँख मारै है, एना आँख मारै है। त तोरा इशारा दै छी त बात पूछा चाहिए। देख ले अखनी पित्त लहरल है, ठोठरी पकड़ के लटका देबो तो इशारा कैला मारबे तो हमरा कहबे ना जे ई छोरा खराब है अपना बेटी जरे चक्कर चले। हां त कहतिए त उ सार छलै हमरा बेटी लगा के क्रिया किए ने कह दैया गे उल्टा अपना बेटी जरे फसल छलै एकरे क्रिया किया देल। हां उ छलै हमरा लगा के क्रिया केने देखी गई गई अहू से सुंदर गदहा के कतौ देखने छी। देखियो एहन एहन नमूना गदहा सब जंगल झाड़ में बड भेटै है। पकड़ के लाब ई सब मात्र काम करबा जोग, सिलौटी लादि दियौ, जाँता लादि दियौ, दिमाग तो होय ने टुनकी वाला के मारबै यार गुरकतै ओइ मुँहे। दूर रही रे तोरा बुते घर नहीं हो चला वाला, निकाल भाग निकाल निकाल निकाल, तोरा बुते कुछ नहीं हो। आ ये छौरी के दोनों के ठठा कने रखली। जब मौगी चाहे है तो केहनो घर के स्वर्ग बना दै है, आ मौगिया चाहे है तो घर के नर्क बना दै है। हम तो मर्द के चक्कर में छलिया घर बर्बाद कइने। आब देखी हमर केना का घर चलै है से। ई प्रहसन निक लगले तो सब आदमी ताली बजा दियो।